नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ देख रहल छी अलङ्कार। अलङ्कारमे हमसभ अर्थालङ्कारक 13 टा भेद देख चुकल छी। आइ हम चर्चा करब एहि वीडियोके अन्तर्गत दूटा महत्वपूर्ण अर्थालङ्कारक भेद, जाहिमे 14 अछि सन्देह अलङ्कार, 15 रहत भ्रांतिमान अलङ्कार। एहि दुनू अलङ्कारक परिभाषा, लक्षण आ उदाहरण सबके चर्चा करब। यदि अपने अखन धरि आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ ली, आ वीडियो नीक लगैत हुए तऽ लाइक आ शेयर सेहो करी। तऽ हम चर्चा करै छी, एखन देखै छी सन्देह अलङ्कार। सन्देह तुल्य रूप आदिसँ एक वस्तुमे अनेक वस्तुक संशय जे ई थिक कि ओ थिक होइ तऽ ओ तऽ सन्देह अलङ्कार होइ छै। कोनो एहन वस्तु रहत जाहिमे तुलना या रूप आदिसँ बुझायत जे ई कोन कोन वस्तु अछि, ताहिके भ्रम रहैत अछि, सन्देह रहैत अछि, तऽ ओ भऽ जाइत अछि सन्देह अलङ्कार। एहि अलङ्कारक पदमे जे सन्देह रहैत अछि से अन्तमे खत्म भऽ जाइत अछि, मुदा भ्रांतिमान अलङ्कारमे जे खत्म सन्देह रहैत अछि, भ्रम रहैत अछि, से जब तक घटना घटित नहि होइत अछि ताले भ्रम खत्म नहि होइत अछि। दुनू अलङ्कारमे बहुत समानता अछि। देखै छी आब सन्देह अलङ्कारक उदाहरण। पहिल उदाहरण अछि, हम की कहू ई चमकी थिक कि सिर गुथथि तोड़ि तरेगन के, निज केश बन्है छथि सुन्दर की, की बन्है छथि ई हमरा मनके। एहिमे नायिका केश बन्है छथि, ओहि समयमे नायक कोइ हुनका देख रहल छनि नायिकाके, तऽ हुनका मनमे जे भ्रम होइ छनि, सन्देह रहै छनि जे हम की कहू ई चमकी थिक की। नायिका जे अपन केशमे बन्हैत अछि चमकीके, तऽ एहिठाम सन्देह होइ छै नायकके कि सिर गुथैत तोड़ि तरेगनके, चमकी बान्हि रहल अछि सरमे केशमे या तरेगनके बान्हि रहल अछि। तऽ तरेगनके गुथनाइ केशमे सम्भव नहि अछि, तऽ ओ सन्देह इएह ठाम खत्म भऽ जाइत अछि। फेर निज केश बन्है छथि सुन्दरी की, जे नायिका अछि ओ निज प्रत्येक दिन अपन केश बन्है छथि, की बन्है छथि हमरा मनके, केश बन्है छथि या हमरा मनके बान्हि रहल अछि प्रत्येक दिन, इहोमे मनके बान्हब सम्भव नहि अछि, ताहिमे सन्देह खत्म भऽ जाइत अछि। निज केश बन्है छथि सुन्दरीके, की बन्है छथि हमरा मनके। इहो भऽ गेल सन्देह अलङ्कारक उदाहरण। एकटा आओर उदाहरण देखब अगिला। लखि केओ हुनक सुन्दर कपोल, अनुमानल दुइ थिक मुकुल गोल, पुनि केओ लेल नव रंग जानि, तऽ केओ सेब फल लेल मानि। इहोमे सन्देह अलङ्कारक उदाहरण अछि जे निज लखि केओ हुनक सुन्दर कपोल, नायिकाके सुन्दर कपोल जे छनि पयोधर, ताहिपर जे नायकके कोनो व्यक्तिके देखलापर जे सन्देह छनि जे केहन केहन सन्देह छनि से देखियौ। अनुमानल दुइ थिक मुकुल गोल, मुकुलक तात्पर्य होइत अछि, अर्थ होइत अछि फूलक कली, आ मुकुर जे रहत तऽ मुकुर माने होइत अछि दर्पण। एहिमे अनुमानल दुइ थिक मुकुल गोल, जे एना लागि रहल अछि सन्देह जे कोनो दूटा फूलक कली अछि गोल गोल। पुण्य केओ लेल नवरंग जानि, पुनः किनको नवरंग अर्थात संतरा समान लागि रहल छनि। तऽ केओ सेब फल लेल मानि, तऽ किनको सेब फलक सन्देह होइ छनि नायिकाक कपोलके देख के। इहोमे ईसभ सन्देह अछि, तऽ सन्देह अलङ्कारक उदाहरण भऽ गेल। से अगिला अलङ्कार देखब। अलङ्कार अछि भ्रान्तिमान अलङ्कार। इहो अलङ्कार अर्थालङ्कारक भेद अछि। कोनो तुल्य वस्तुमे गुण, रूप, आकृति आदिसँ जँ उपमेयमे उपमानक भ्रम होइत तऽ ओतय भ्रान्तिमान अलङ्कार होइत अछि। उपमेयमे उपमानक भ्रम, तऽ ई की भऽ जायत? भ्रान्तिमान अलङ्कार। एहि अलङ्कारमे जातक घटना घटित नहि होइत अछि तातक भ्रम खत्म नहि होइत अछि। जेना देखब उदाहरणमे, पैसा लागल जानि बिल ब्याल सूरमे ब्याल, गजो श्याम कुसियार बुझि पकड़ि दबायल गाल। इहोमे जे अछि पैसे लागल जानि बिल, जे बिल जानिके बिल बुझिके ब्याल सूरमे ब्याल, माने ब्याल माने भऽ गेल एहिठाम हाथी, ब्याल सूरमे हाथीक सूरमे ब्याल, माने हाथीक सूरमे साँप पैसे लागल, जे कहीं साँपके भ्रम होइ छनि जे ओ बिल अछि। गजो श्याम कुसियार बुझि पकड़ि दबायल गाल, एहिठाम फेर गजो माने हाथीके सेहो भ्रम अछि जे कुसियार अछि जे हमरा दिस आबि रहल अछि, आ साँप हाथीके प्रिय भोजन अछि कुसियार, तऽ इहो प्रसन्न होइत अछि। हाथियोके भ्रम रहैत अछि जे कुसियार ऑटोमेटिक हमरा मुँहमे आबि रहल अछि, तऽ इहो की करै छथि, ओकरा पकड़िके दबा दैत अछि। तब दुनूके जाके भ्रम खत्म होइ छनि, साँपोके जे ओ बिल नहि अछि, हाथियोके जे ई कुसियार नहि अछि। तैँ ई भ्रान्तिमान अलङ्कारक उदाहरण अछि। आगाँ दोसर उदाहरण देखब। दूरेसँ लखि अरुण छवि सुमुखी सुन्दर ठोर, आयल कीर समीप उड़ि बुझल पाकल तिलकोर। इहोमे अछि दूरेसँ लखि अरुण छवि, नायिकाके छवि जे छनि अरुण जकाँ सूर्योदय समयके जेहन सूर्य रहैत अछि तेहन लाली लागि रहल अछि, लालिमा सुमुखी सुन्दर ठोर, नायिकाके जे ठोर अछि से जखन सूर्योदय समयके देखबै सूर्यके जे लाल लागि रहल अछि तहिना नायिकाके ठोर सुन्दर लाल लागि रहल अछि। आयल कीर समीप उड़ि बुझल पाकल तिलकोर, एहिसँ सुग्गाके भ्रम होइ छनि आ सुग्गा जे पाकल तिलकोर बुझिके एकरा समीप आबि जाइत अछि। इहोमे सुग्गाके भ्रम भऽ जाइत अछि आ बादमे हुनक भ्रम खत्म होइत अछि समीप अयलाके बाद। तऽ इहोमे भ्रान्तिमान अलङ्कारक ई उदाहरण भऽ गेल जे दूरेसँ लखि अरुण छवि सुमुखी सुन्दर ठोर, आयल कीर समीप उड़ि बुझल पाकल तिलकोर। ई दुनू भ्रान्तिमान अलङ्कारक उदाहरण छल। तऽ एखन हमसभ देखलहुँ एहि वीडियोके अन्तर्गत दूटा महत्वपूर्ण अलङ्कार, सन्देह अलङ्कार आ भ्रान्तिमान अलङ्कार। बहुत नीक उदाहरण अछि, अलङ्कार सेहो नीक अछि आ मुश्किलसँ अलङ्कारक 2 से 3टा वीडियो बनत। एहिके बाद अलङ्कार खत्म भऽ जायत, ओहिके बाद दोसर नया चैप्टर चालू हैत। तऽ वीडियो अपन यदि अलङ्कारक आन आन वीडियो अपने नहि देखने छी तऽ एहि वीडियोके डिस्क्रिप्शनमे सब वीडियोके लिंक उपलब्ध अछि, जाके देख सकै छी। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।